डीएमसीएच ऑडिटोरियम में आयोजित विकसित कृषि संकल्प अभियान के समापन समारोह में बिहार के डिप्टी सीएम विजय कुमार सिन्हा पहुंचे। इस दौरान बेनीपुर के विधायक विनय चौधरी, मंत्री हरीश सहनी समेत कई विधायक और जनप्रतिनिधिगण मौजूद थे। उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा ने कृषि को लेकर बिहार में जो योजनाएं चल रही है उस पर विस्तार से इस कार्यक्रम में चर्चा की। राज्य में खरीफ मौसम में किसानों को ससमय उपकरणों उपलब्ध कराना एवं जोरदार करतल ध्वनि से हम कृषि विभाग, हम अपने उप संकल्प अभियान शारदीय कृषि जन कल्याण चौपाल 2025 के सूत्रधार हमारे परम आदरणीय माननीय उप मुख्यमंत्री महोदय को स्वागत अभिनंदन के लिए हम अपने मिथिला की परंपरा से चादर और पाग श्री विजय कुमार सिन्हा जी को अभिनंदन, जोरदार करतल ध्वनि से इनका। माननीय डिप्टी सीएम साहब, बिहार सरकार के कृषि मंत्री आदरणीय, आम लोग भी जानते हैं कि कितने अकड़ के बोलते कौन है, जिसके अंदर कॉन्फिडेंस होता है और विजय में विषय में ताकत होता है, विषय में सत्यता होता है, वही अकड़ते हैं। इतने जोरदार ढंग से ये अपना कार्यक्रम चलाते हैं, विभाग चलाते हैं। अच्छा लगे तो जोरदार मिथिला के ताली से सम्मान स्वागत। झुकाकर चंदन और बंदन अभिनंदन करै छी। ई कार्यक्रम छै कृषि विभाग के, जकरा सब गोटे मानै छियै कि आइ नहि, सब दिन से कहल गेल है कृषि प्रधान राष्ट्र। हम कहै छी भाई कृषि प्रधान राष्ट्र हम कहै किए छी? जै देश में हजारों हजार किसान एक समय छल जे आत्महत्या कऽ कऽ मरै छल, आ ओहि देश में हम एकरा कृषि प्रधान राष्ट्र किए कहब? जैठाम 5 गोरे छी तऽ एगो जखन परिचय होइए तऽ कहैए कि हम फल्ला ऑफिस में हम क्लर्क का काम करते, पूरा सीना ठोकि कऽ, आ जे पदाधिकारी छनि पदाधिकारी के तौर पर परिचय दै छनि। लेकिन एक गोटे से पूछल जाइए कि अहाँके की परिचय, तऽ फल्ला यादव, फल्ला सहनी, फल्ला झा, की करै छी? तऽ नहीं, बस वैसे ही। आ वो कर नहीं पाता है। ये दुर्दशा था किसानों का, लेकिन आज ये स्थिति बदली है। तब हमरा सबके बीच में एकटा विषय अबै है कि आखिर कृषि प्रधान राष्ट्र कहल गेल देश के तऽ किएक आ कहिया कहल गेल? कोनो न कोनो कारण हेतै ना। हमरा पता चलल कि हमर दादाजी बड़ा कमजोर परिवार के छलखिन, एकाएक अरबपति भऽ गेलखिन, फेर बाबूजी के कार्यकाल में आके ओ गिर गेलखिन। तऽ कारण लोग पूछ बुझला चाहैया, आखिर किए केना भेलै? तऽ भारत के कृषि प्रधान राष्ट्र किए कहल गेल छल? इहो एकटा प्रश्न छै आ पूरा भारत के प्रश्न छै, कोनो बिहारक प्रश्न नहि छै। एहिमे हमरा बुझि पड़ैया ई ओहि दिन के कहानी छै जाहि दिन में पूरे दुनिया में सबसे अधिक गोपालन भारत में हुई छल। कृषि जन कल्याण चौपाल 2025 सरकार के द्वारा जो अभियान चला है और आज ही इसका समापन है, हमारे कृषि वैज्ञानिक और अन्नदाता किसान भाई बहनों के साथ जनप्रतिनिधियों, अधिकारियों सबके बीच एक समन्वय बनाने का ये अभियान है। दरभंगा की इस पावन धरती पर विकसित कृषि संकल्प अभियान के समापन समारोह के अवसर पर आप सभी के बीच उपस्थित होना और अपनी बातों को रखना इस मिथिला की मिठास की धरती पर, विनय जी ठीक कह रहे थे, ये भाषा सुनने में भी आनंद देता है और अपनत्व का बोध कराता है। और मिथिला से जब हम मगही की ओर कदम बढ़ाते तो लगता है कि ये मगध और मिथिला का अनुनाश्रय संबंध है। दरभंगा मिथिला का हृदय और प्राचीन मिथिला संस्कृति का केंद्र न केवल अपनी समृद्ध कृषि के लिए जाना जाता है, बल्कि यह माँ श्यामा काली मंदिर जैसे शक्तिपीठों, महाकवि विद्यापति की जन्मभूमि और कुशेश्वर स्थान जैसे तीर्थ स्थलों के कारण धार्मिक और साहित्य धरोहरों का भी प्रतीक है। और इसीलिए हमने ये धरती एग्रीकल्चर का सूत्रधार की धरती रही। जब ये सृष्टि पर वृष्टि हुआ और उस वृष्टि से जब हम कृषि कार्य के लिए शुरू किया और जब ईश्वरीय शक्ति के द्वारा अकाल का वातावरण बना, तो इसी मिथिला की धरती से राजा विदेह हल लेकर सीत से मां सीता आदिशक्ति भगवती का प्रादुर्भाव हुआ और बिहार उसी स्वरूप को मैंने अपने एग्रीकल्चर विभाग के अंदर प्रतीक के रूप में देने का घोषणा भी किया कि बिहार वह धरती है जो एग्रीकल्चर कृषि के क्षेत्र में हमने अपने सारी कल्चर को तय किया और एग्रीकल्चर ही कल्चर के सूत्रधार है। इस ऐतिहासिक और धार्मिक महत्व की भूमि पर यह अभियान न केवल बिहार के किसानों के लिए बल्कि पूरे देश के लिए एक ऐतिहासिक कदम है, जो विकसित भारत के सपनों को साकार करने की दिशा में हमारी प्रतिबद्धता को दर्शाता है।